टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र अनुग्रहकारी नाम में कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब रोमियोक पत्रीक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी, तकर 14 अध्याय के। एहिठाम साधु पॉल अपन मसीही आचार संहिता के मजबूती प्रदान करबाक लेल काज कऽ रहल छथि, जे हमरा सभक आचार संहिता अछि, जे अपन कमजोर भाइके सहायता करनाइ अछि, जे सुख सुविधामे हमरा लोकनि रहैत छी। मानि लियौ अहाँके भाय नहि छथि तऽ ओ किएक नहि छथि तकरा ऊपर विचार करबाक अछि। एहिठाम सुख सुविधा शर्त कोनो एहिठाम सांसारिक नहि मुदा आत्मिक अछि। एहिठाम जे बात हमरा लोकनि करैत छी से आत्मिक बातक दिस करैत छी, कोनो सांसारिक सुख सुविधाके दिस एहिठाम विचार नहि कयल जा रहल अछि। हमर रुचि इएह अछि कि अहूँ अपन भायके जे कमजोर छथि हुनका मजबूत करू, जेनाकि साधु पॉल एहि बातक आज्ञा दऽ रहल छथि, अर्थात परमेश्वरक वचन एहि बातक आज्ञा हमरा सब गोटेके दऽ रहल छथि। ई आज्ञा प्रभु यीशु मसीहक छनि, जे आज्ञा साधु पॉलक माध्यमसँ हमरा सभक एहिठाम पहुँच रहल अछि। मुदा ई सोचि कऽ जे ओ हमर कमजोर भाय छथि हुनका छोड़ि दियैक से उचित बात नहि थिक। साधु पॉल एहि तरह कहैत छथि, तैँ अब आगू हमरा सब एक दोसर गोटेक ऊपर दोख नहि लगाबियैक, मुदा अब अहाँ इएह ठान लियौ जे अपन भाइक आगू ठेस आ ठोकरक कारण नहि बनी आ नहि एहि तरहक विचार राखी। एहि बातक साधु पॉल एहिठाम पद 13 मे कहैत छथिन, मुदा अपन कमजोर भाइक लेल हुनक हौसला बढ़ेबाक लेल अहाँ अपन काज करैत रहू आ लोकक शान्त आ तकर शान्तिक तृप्ति दैत रहू, किएक तऽ जे केओ मसीहक सिंहासनक दिस बढ़ैत छथि हुनका अन्दरमे मसीहक प्रेम बढ़ैत जाइत छनि आ हुनका अन्दरक जतेक कमजोरी छनि, जतेक चिन्ता छनि से खत्म भेल जाइत छनि। एहि बातक दिस इशारा एहिठाम साधु पॉल कऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि हमरा सब अपन भाइके लेल, अपन बहिनके लेल कोनो तरहके ठेसक कारण नहि, मुदा हुनका लेल उत्साहक कारण बनब आ नहि हमरा सब अपन भाइके, अपन बहिनके दोख लगायब कि अमुक भाय आ अमुक बहिन नीक नहि छथि। एहि तरहक विचारधारा जँ हमरा सबक अछि तकर मतलब इएह भेल कि हमरा सब प्रभुके ओतेक नीकसँ अखन धरि नहि बुझलहुँ हेँ। हम जानैत छी आ हम प्रभुसँ हमरा निश्चय भेल अछि जे कोनो वस्तु अपना आपमे अशुद्ध नहि अछि, मुदा जे ओकरा अशुद्ध समझैत अछि, मुदा जे ओकरा अशुद्ध समझैत अछि ओ ओकरा लेल अशुद्ध अछि। एहि बातक एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथिन। जँ अहाँक भाय अहाँक भोजनक कारण उदास होइत छथि तऽ इएह भेल जे अहाँ प्रेमक रीति पर नहि चलैत छी। जी, जकरा खातिर मसीह मोलाह तकरा अहाँ अपन भोजनक द्वारा नाश नहि करू। एहि बातक एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताक साथ बाजि रहल छथिन। अहाँ 15 पदक एक बेर हम आर अहाँक लेल पढ़क इच्छा राखैत छी, खूब ध्यान दऽ कऽ सुनियौक। जँ अहाँक भाय अहाँक भोजनक कारण उदास होइत छथि तऽ भेल जे अहाँ प्रेमक रीति पर नहि चलैत छी, जकरा खातिर मसीह मोलाह तकरा अहाँ अपन भोजनक द्वारा नाश नहि करू। एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन कि एहन कोनो भोजन अपन भायक आगूमे नहि परोसियौक जाहिसँ हुनका दुख हुअनि वा हुनका उदासी हुअनि। हमर भाय बहिन, हुनक रुचिक अनुसार हुनका अहाँ भोजन दियौन, किएक तऽ जे भोजन खायके इच्छा ओ नहि राखैत छथि, जबरदस्ती ओहि तरहक भोजन हुनका अहाँ नहि दियौक। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि जाय खातिर हमर मसीह हमरा सभक लेल प्राण दऽ देलनि, तहन कि भोजनक खातिर हुनका हम मसीहके प्रेमसँ अलग कऽ दिएक? साधु पॉल बड़ पैघ बातक एहिठाम बाजैत छथि। अर्थात भोजन वस्तु मनुख जातिके दैहिक मजबूतीके लेल परमेश्वर बनौने छथिन। एकर अर्थ ई नहि भेलै कि भोजनोके कारणे हमरा सब अपन भाइके कमजोर कऽ दिएक आ ओ हमरासँ अलग भऽ जाइक। एहि तरहक परिस्थिति औनाइ उचित नहि अछि। तहन की मसीह अपन ओहि कमजोर भाइके लेल मुएक इच्छा राखैत छथि? तहन ओ हमरा सब किछु करबाक इच्छा राखैत छी। हमर भाइ बहिन, अपन भोजन वस्तुके कारणे अपन भाइके कमजोर नहि करू आ नहि कोनो परिस्थितिमे एहि दुआरे हुनका उदास कऽ दियौ कि नहि अहाँके इएह भोजन करऽ पड़त, किएक तऽ भोजन हुनक रुचि छनि। जेनाकि हमरा सब गामो कहैत छी कि अपन रुचि भोजन आ दोसराके रूप श्रृंगार। ई सब बात हुनका मसीह जीवनमे सिखेबाक छनि, किएक तऽ तकलीफमे पड़लाके बाद लोकसब एहि बातक कनि अनर्गल रीतिसँ राखैत छथिन। भाय तऽ अहाँके छथि, ई बातमे कोनो असत्यता नहि आ एहि बातमे कोनो सन्देह सेहो नहि थिक। ओ कमजोर भऽ गेल छथि, ई दोसर गप भेल। जहन ओ कमजोर भऽ गेल छथिन तऽ अहाँके उचित होइत जे अहाँ हुनका मजबूत कऽ दियौक। आब अहाँके भलाइके निन्दा नहि भऽ सकैक। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि जँ अहाँके भलाइके निन्दा नहि भऽ सकै, एहि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौक कि केओ अहाँके भलाइके निन्दा नहि करैक, किएक तऽ बहुत केओ भलाइ करलाक बादो तकर निन्दा करैत छथि। दोसर शब्दमे छूटक अर्थ एहिठाम ई नहि भेल कि अहाँके लाइसेंस भऽ गेल, अहाँके लाइसेंस मिल गेल, अहाँके जे मोनमे होयत सएह खायब आ सएह पियब, सेहो बात नहि थिक। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक विषयमे सेहो दिशा निर्देश देने अछि। तकरा अहाँ पढ़लहुँ हेँ आ तकरा विषयमे हमरा लोकनि जखन कुरिन्थियोक पोथीक अध्ययन करब तऽ आर बेसी एहि विषयमे बुझि जायब। विश्वासीके अपन छूटक प्रयोग करबाक छनि, मुदा ओकर उल्लंघन नहि करबाक छनि। ध्यान दियौक, विश्वासीक जे छूट भेजल छनि, अर्थात जे छूट हुनका मिलल छनि, तकर हुनका पालन करबाक छनि, तकर उल्लंघन नहि करबाक छनि। ई बातक हमरा सब केओ सद घड़ी अपन मनोभावमे बान्हि कऽ राखि लेबै, तहने एहि बातक करि सकै छी। जँ एहि बातक हमरा लोकनि अपना अपना मोनमे बान्हि कऽ नहि राखब तऽ एहि तरहक कमजोरी हमरा सभक जिनगीमे रहत आ तहन जे आचार संहिता हमरा सब गोटेके सिखाओल जा रहल अछि, एहिमे हमरा लोकनि खूब उचित रीतिसँ ऊपर भऽ कऽ नहि आयब। किएक तऽ परमेश्वरक राज खाना पीना तऽ नहि, मुदा धर्म आ मेल मिलाप और आनन्द अछि। एहि बातक एहिठाम 17 पदमे साधु पॉल कहैत छथिन। परमेश्वरक वचन एहि बातक कहैत अछि, किएक तऽ परमेश्वरक राज खाना पीना तऽ नहि, मुदा धर्म आ मेल मिलाप आर आनन्द अछि। ई मात्र एकटा एहि वचनक पवित्रताक साथ जँ अहाँ पवित्र पोथीमे देखैत छी तऽ एहि बातक रुचिकर रीतिसँ बुझि सकैत छी। जँ अहाँक रुचि प्रभुमे अछि तऽ एहि बातक अहाँ खूब रुचिकर रीतिसँ सीख सकैत छी। आ साधु पॉल ओहि बातक बड स्पष्टताक साथ व्यक्त करैत छथि जे ओ आत्मिक अछि आ ई बात एहिठाम धरती पर परमेश्वरक राजक पसारैमे काज आबैत अछि। हमर विचारमे जतेक वस्तुके परमेश्वर बनौने छथि ओ सब वस्तु परमेश्वरक राजमे प्रवेश करताह आर जे परमेश्वरक राजके आनन्द उठौताह। मुदा जे किछु वस्तुके परमेश्वर नहि बनौने छथिन ओ कहियो परमेश्वरक राजमे प्रवेश नहि करत। बस स्पष्ट भऽ गेल होइत कि कोन कोन वस्तु परमेश्वरक राजमे प्रवेश करतैक। जहन हमरा सब प्रकाशित वाक्यक पोथीके 21 अध्यायके देखैत छी, ओतऽ लिखल गेल छै कि कोनो अपवित्र वस्तु परमेश्वरक राजमे प्रवेश कोनो परिस्थितिमे नहि पौतैक। यूहन्नाक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 3 पदमे प्रभु यीशु मसीह कहैत छथि, हम अहाँसँ बड्ड सच सच बाजि रहल छी, जाबे धरि केओ पुनर्जन्म नहि लेत ओ परमेश्वरक राजमे प्रवेश नहि करताह। ई परमेश्वरक स्वर्गीय अवलोकन छनि। एहि बातक हमरा लोकनि जाबे धरि नहि बुझब परमेश्वरक राजमे प्रवेश नहि पायब। साधु पॉल एहि बातक दिस बड्ड स्पष्टताके साथ एहिठाम इशारा कऽ रहल छथि। मनुख ओहि सत्यक नहि चिन्ताह, ओ परमेश्वरक धार्मिकताक नहि बुझताह। परमेश्वर सब ठाम राज करैत छथि आ सब ठाम हुनके राज छनि। अर्थात सबठाम परमेश्वरक राज्य व्याप्त छनि। मुदा एहिके बादो ओ किछु अपन राजक व्यवस्थाके हिसाबसँ कहै छथिन। कोनो भोजन वस्तु बड्ड शाकाहारी भोजन करैवला छथि, केओ केओ नहि छथि, एकर मतलब ई नहि भेलै कि हमरा लोकनि हुनकासँ घृणा करियनि। परमेश्वरक राजमे घुरि फिर कऽ ओ आबि जायत सेहो बात नहि अछि। केओ परमेश्वरक राजमे एम्हर ओम्हर घुरि फिर कऽ चलि एता सेहो ओतेक आसान नहि थिक, किएक तऽ परमेश्वर बड्ड पवित्र छथि। कोनो मनुख वा कोनो वस्तु अपवित्रताके लऽ कऽ परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि पाबि सकैत छथि। कोनो खास दिनके जँ अहाँ कोनो खास वस्तुके भोजन करैत छी तऽ ई अहाँके ऊपर अछि, अहाँ करू, एहिसँ प्रभुके कोनो लेनाइ देनाइ नहि अछि। एहि धार्मिकता पर परमेश्वरक नजरिमे कोनो बातक उचित बात अछि कि नहि से हम तऽ नहि बाजि सकैत छी, मुदा परमेश्वर एहिसँ कोनो लेनाइ देनाइ नहि राखैत छथि। किएक तऽ जँ अहाँ भोजन कोनो वस्तु कोनो खास दिन करैत छी तऽ अहाँ करू, किएक तऽ भऽ सकैछ कि ओ खास दिन अहाँके लेल उचित होइत वा ओहि खास दिनमे अहाँ छुट्टीमे होयब। अहाँ जँ ओ खास दिन कोनो खास वस्तुके भोजन करैत छी तऽ अहाँ करू, एहिमे प्रभुके कोनो अर्थ नहि छनि वा कोनो मतलब सेहो नहि छनि आ प्रभुके दृष्टिमे ई कोनो पाप सेहो नहि छैक। पवित्र आत्माक अगुवाईमे मसीह जिनगीके सार तत्वक बुझनाइ यह सर्वोत्तम मसीह जिनगी थिक। मुदा दुर्भाग्यवश ई बात विश्वासियोके जिनगीमे सदैव अनुपस्थित नहि रहैत छनि। एक अर्थ तक कहियो ओ नहि लगाबैत छथि, अर्थात परमेश्वरक वचनक अर्थ अनर्गल एम्हर ओम्हर लऽ जाकऽ लगाबैत छथिन। तैँ आजुक दिन मसीह मण्डली कतौ कतौ तकलीफमे पड़ैत छथिन। हमर भाइ बहिन, कलिसियाक तमाम सदस्य जे केओ छथि, मान लियौ ओहिमे सँ कोनो कोनो कमजोर पड़ि गेल छथि, तकर मतलब ई नहि भेलै कि हुनकासँ अहाँ घृणा करनाइ आरम्भ कऽ दियौक। जे पवित्र आत्मासँ होइत अछि आ जे केओ एहि रीतिसँ परमेश्वरक सेवा करैत छथि, ओ बात परमेश्वरक नीक नहि लागैत छनि आ मनुखमे ग्रहण योग्य सेहो ई नहि ठहरतैक। रोमियोक पोथी तकर 14 अध्याय तकर 18 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। एना तऽ एहि धरती पर बहुत लोक छथि, किएक तऽ परमेश्वर एहि धरतीके लोकसँ भरि देने छथिन। ई बात तऽ परमेश्वरक इच्छाक अनुसार एहिठाम भेलैक, कोनो मनुखक इच्छाक अनुसार नहि भेल अछि। मुदा आत्मिक रीतिसँ कतेक लोक परमेश्वरक सन्मुखमे परिशुद्धताक साथ आबयके लेल तैयार छथि, एहि बातक विश्लेषण बड़ जरूरी अछि। जँ एहि बातक विश्लेषण हमरा लोकनि नहि करब तऽ परमेश्वरक महिमाके नहि बुझब। प्रभु यीशु मसीहके सेवा खाय पियैमे नहि अछि, मुदा प्रभु यीशु मसीहके सेवा अछि हुनक पवित्रतामे रहलासँ। मुदा हमरा सब हुनक सेवा पवित्रता और धार्मिकताके शान्तिमे कऽ सकैत छी। एहि बातक लेल परमेश्वर मनुख जातिके अनुशंसा कयने छथि। अर्थात ओ सौभाग्यमान पुरुष छथि जे बातक बुझैत छथि कि परमेश्वर हुनक इच्छाक अनुसार चलै कहैत छथिन आ हुनक इच्छाक अनुसार ओ चलैत छथि। ई महान सिद्धांत अछि, बड्ड मसीही आचार संहिता अछि। विश्वासीके गोप एहि बातक बुझबाक अछि, अर्थात विश्वासीके एहि गप्पक खूब नीकसँ बुझबाक अछि। जँ अहाँ एहि गपके नहि बुझने छी तकर मतलब इएह भेलै कि आजुक दिन धरि अहाँ अपन विश्वासक जिनगीमे खूब आनन्दित नहि छी वा आनन्द नहि मना रहल छी। कतौ ने कतौ अहाँ कमजोर पड़ल छी, कतौ ने कतौ अहाँ उदास छी। ई बात मनुख जातिके मोनमे आबैत रहैत अछि, किएक तऽ मनुख जातिके दिमाग एम्हर ओम्हर सैद घड़ी जाइत रहैत अछि, हुनक दिमागी स्वरूप ठीक नहि छनि। ई सबटा बात रहलाक बादो आवश्यकता इएह थिक कि हमरा सब परमेश्वरक वचनक अध्ययन करैमे खूब मन लगा कऽ करी, जाहिसँ जतेक गूढ़ तत्व पवित्र पोथी बाइबिलमे लुकायल छैक तकरा हमरा लोकनि बुझि लियैक। एहि बातक साधु पॉल एहिठाम बता रहल छथि कि अहाँक सम्बन्ध कोनाक नीक परमेश्वरक संगे होइत। इएह बात हमरा सभक बुझबाक अछि, किएक तऽ एहिठाम जे अंग्रेजीमे कन्विक्शन शब्द आयल अछि तकर अर्थ एना लगाओल जा सकैछ कि जे बात प्रभु अहाँके बाजने छथि कि अहाँ करू, वही बातक अहाँ करू, मात्र वएह टा बात अहाँके जिनगीमे रहैक आर दोसर कोनो बात अहाँके जिनगीमे नहि रहैक। तेँ हमरा सब ओहि बातक लेल प्रयत्न करी जाहिसँ मेल मिलाप आर दोसर गोटेके सुधार होइक। रोमियो एहिठाम रोमियोक पोथीमे एहिठाम 14 अध्याय तकर 19 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। अर्थात रोमियोक पोथीके जहन हमरा लोकनि अध्ययन अखन कऽ रहल छी तकर 19 पद एहि बातक बताबैत अछि। एहि पदक हम अहाँके लेल आर एक बेर पढ़ैत छी जँ अहाँके लेल पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देखियौ, आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, लिख कऽ राखि लिअ, बादमे देख सकैत छी। तेँ हमरा सब ओहि बातक लेल प्रयत्न करी जाहिसँ मेल मिलाप आर एक दोसर गोटेके सुधार होइक। एहिठाम पिता परमेश्वर अपन पूत सबके आज्ञा दऽ रहल छथि कि अहाँके मध्यमे मेल मिलाप बढ़ैक आर एक दोसर गोटेके संगे खूब नीक सुधार होइक आर अहाँ एक दोसर गोटेके खूब नीक सुधारवादी मनुख बुझियौक। किएक तऽ जँ अहाँ एक दोसर गोटेके खूब बढ़िआँसँ खूब नहि बढ़ेबनि तऽ ओ कोना बढ़ताह? किएक तऽ मनुख जाति अपन भायके प्रेमक लेल उत्सुक रहैत छथि। ओ चाहैत छथि कि अमुक भाय आबि कऽ हमरासँ प्रेम करताह। ई मनुख जातिके कमजोरी छनि। हमर भाय बहिन, बहुत अर्थमे ई कमजोरी आत्मिक बातक दिस मनुख जातिके लऽ जाइत अछि। किएक तऽ बहुत कमजोरी मनुखके एहि तरहे देवल गेल छनि वा एहि द्वारा देवल गेल छनि कि ओ परमेश्वरक लगाबैके। एहिठाम ई दू प्रकारक वाद विवाद अछि जाहि बातसँ शान्ति आ मेल मिलाप बढ़ैक। हमर भाय बहिन, अहाँ एहने काज करल करू जाहि काजसँ शान्ति आ मेल मिलाप बढ़ैक, आ तकरा छोड़ि कऽ आर दोसर कोनो काज नहि करू। विश्वासीके भोजन आर दोसर दैहिक वस्तुके एहिमे मेल मिलाप सेहो बताओल गेल अछि। मान लियौ अहाँके भायमे सँ केओ भूखल छथि, गरीबीमे छथि, तऽ हुनका लेल अहाँ प्रार्थना तऽ अवश्य कऽ सकैत छी, आ जँ प्रभु अहाँके देने छथि तऽ हुनका अहाँ जरूर उदारताके साथ दियौन, आ तकरा लेल हुनका कहियो ओलहन सेहो नहि दियौन। जँ अहाँ दऽ कऽ ओलहना दऽ देलियनि तकर मतलब ई भेल कि अहाँके देवल व्यर्थ चलि गेल। ई बात कहियो अहाँ नहि करब। मान लियौ जँ अहाँके मनमे अगुवाई नहि अछि कि हुनका हम किछु दियनि तऽ नहि दियौ, मुदा हुनका लेल प्रार्थना अवश्यक करियौन। ई बात बड सत्यक चीज जे सकारात्मक बात सन्मुखमे उभरि कऽ आबैत अछि ओ थिक कि जे लोक अपन कमजोरीक दशामे, अपन आत्मिक दशामे परमेश्वरक दिस ताकैत छथि, हुनक जिनगीमे आत्मिक बात खूब नीक रीतिसँ बढ़ि रहल छनि कि नहि। अर्थात अमुक भायके जिनगीमे पवित्रता कतेक दूर धरि बढ़ल अछि। अर्थात अपन भायके पवित्रताक जिनगीके लेल अहाँ प्रार्थना करू कि हे प्रभु, अमुक भाय कमजोर पड़ल छथि, प्रभु आत्मिक रीतिसँ अहाँ हुनका मजबूत कऽ दियौन। साधु पॉल एहिठाम एहि बातक कहैत छथि। तैँ ओ कहैत छथिन कि एहन कोनो काज नहि करू जाहिसँ कि मेल मिलाप घटैक, मुदा मेल मिलाप बढ़ैक आ एक दोसर गोटेमे सुधार हुएक। तैँ हमरा सब ओहि बातक लेल प्रयत्न करी जाहिसँ मेल मिलाप और एक दोसर गोटेक संगे सुधार हुएक। एहि बातक साधु पॉल एहिठाम 19 पदमे बता रहल छथि। परमेश्वरक वचन, परमेश्वरक पवित्र पोथी एहि बातक प्रयास करैत रहैत अछि। भोजनक लेल परमेश्वरक काज नहि बिगाड़ब, किएक तऽ किछु वस्तु एहन होइत अछि कि लोकसभ भोजनक कारणे परमेश्वरक काजक बिगाड़ि दैत छथि। एहन कोनो खराब काज नहि करब कि अहाँके भोजनक कारणे परमेश्वरक राजक बढ़ाबैमे कोनो तरहक तकलीफ वा कोनो तरहक व्यवधान उत्पन्न भऽ कऽ सन्मुखमे आबैक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 20 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहूँ एहि बातक देखियौ। भोजनक लेल परमेश्वरक काज नहि बिगाड़ब। सब किछु शुद्ध तऽ अछि, मुदा ओहि मनुखक लेल खराब अछि जकरा हुनक भोजन करलासँ ठोकर लागैत छनि। एहिठाम खाय पियैके विषयमे साधु पॉल एक बेर आओर कहैत छथि कि भोजन जे किछु हमरा लोकनि करैत छी ओ शुद्ध तऽ अछि, मुदा बहुत लोक बहुत तरहक भोजन पसन्द नहि करैत छथि, तहन हुनका लेल ओहि तरहक भोजन पसोरि कऽ अहाँ हुनका लेल ठोकरक कारण नहि बनू जाहिसँ हुनका ठोकर लागैत छनि। मान लियौ कि केओ नहि पसन्द करैत छथि कोनो वस्तुके भोजन करनाइ, तऽ जबरदस्ती हुनका आगूमे वएह वस्तु पसोरि कऽ अहाँ नहि दियौ कि अहाँ लिअ इएह खाउ। एहि तरहक वस्तु हुनका आगूमे अहाँ कहियो नहि परोसियौक। भोजनक खातिर परमेश्वरक राजक सत्यानाश नहि करू। सोझ गपमे इएह भेल। एहिठाम डॉक्टर मैगी साहब कहैत छथिन कि भोजनक खातिर परमेश्वरक राजक सत्यानाश नहि करू, किएक तऽ विश्वासीके एहि बातक छूट छनि जे ओ भोजन करैक। एकर मतलब ई नहि भेल कि सबके अहाँ अपने रुचक भोजन दऽ दियौक। जँ अहाँके रुचिक अनुसार हुनक रुचि नहि छनि तऽ हुनका ओहि तरहक भोजन कहियो परोसि कऽ नहि दियौन जाहिसँ हुनका तकलीफ होइन आ परमेश्वरक राजक बढ़ाबैमे ठोकर लागनि। हमर भाय बहिन, जतेक लोक अहाँके सन्मुखमे छथि हुनका अहाँ सम्मानित करैत रहू, किएक तऽ ओ सम्मानित सदस्य छथि। ओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि। जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि, ओ सम्मानित लोक छथि परमेश्वरक नजरिमे। भऽ सकैछ कि अहाँके नजरिमे नहि होइत, हमरा नजरिमे नहि होइत, मुदा ओ परमेश्वरक नजरिमे एकटा सम्मानित व्यक्ति थिकाह। अपन अधिकारक अहाँ एम्हर ओम्हर लऽ जाकऽ प्रयोग नहि करियौक, अर्थात जे अधिकार मसीही जिनगीमे अहाँके भेटल अछि तकर दुरुपयोग अहाँ कहियो कोनो परिस्थितिमे नहि करियौक। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। जे मेल मिलापक बात प्रभु अहाँके देने छथि, ओहि मेल मिलापक बातक अहाँ अपन भायके लेल, अपन बहिनीके लेल, अपन समाजक लेल, अपन देशक लेल प्रयोग करियौक। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताके साथ बतायल गेल छैक। अधिकार जे अहाँके भेटल अछि तकरा अहाँ अनेरे खराब नहि करू, किएक तऽ एहि बातसँ पिता परमेश्वर अहाँसँ अप्रसन्न भऽ जेता। हमरा सब अब पद 22 दिस देखै छी। मसीह जीवनक महान आचार संहिताक एहिठाम बताओल गेल अछि, ओ थिक शुद्ध मन। जँ अहाँक मन शुद्ध अछि तऽ हम इएह कहब, एहिसँ बढ़िकऽ आर किछु नहि भऽ सकैछ। अहाँक जे विश्वास अछि तकरा परमेश्वरक मनुखक अपना मोनमे राखू। धन्य ओ छथि जे ओहि बातमे जकरा ओ ठीक समझैत छथि अपना आपके दोखी नहि ठहरौताह। मसीह सिद्धान्तक दोसर महान आचार संहिता इएह अछि कि अहाँके मोन शुद्ध अछि कि नहि, अर्थात अहाँ अपन मनक शुद्ध राखू, जाहिसँ अहाँके मनक कारणे कोनो भाइके कोनो बहिनके ठोकर नहि लागनि। हमर भाइ बहिन, मनक शुद्धताके दिस एहिठाम ध्यान देबल गेल अछि। एहिठाम 22 पदमे परमेश्वरक पवित्र वचन ओहि बातक अभिव्यक्तिकरण करैत अछि। मुदा जे संदेह कऽ कऽ खाइत छथि ओ दण्डक योग्य ठहर चुकलाह, किएक तऽ ओ निश्चय धारण कऽ के साथ नहि खयने छथि, आ जे ओ किछु विश्वाससँ ओ पाप अछि। जे किछु ओ विश्वाससँ नहि कयने छथि ओ पाप अछि। एहि बातक एहिठाम स्पष्टताके साथ तेइसम पदमे बतायल गेल अछि। तहन हमरा सङ्गे एहि पदक देखियौ। मुदा जे संदेह कऽ कऽ खाइत छथि ओ दण्डक योग्य ठहर चुकलाह, किएक तऽ ओ निश्चय धारणाक साथ नहि खाइत छथि, आ ओ जे किछु विश्वाससँ नहि करैत छथि ओ पाप अछि। एहि बातक एहिठाम तेइसम पदमे स्पष्टताके साथ बतायल गेल अछि। जे किछु विश्वासक अनुसार ओ नहि करैत छथि ओ पाप अछि, किएक तऽ विश्वासक कारणे अहाँके उद्धार भेल अछि, आ जँ अहाँ विश्वासक कारणे केकरो विश्वासक कमजोर करैत छी तऽ ई बात उचित नहि लागैत अछि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ आजुक समय अब समाप्त भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।